दर्शक भी नमस्कार। जनकपुर यतिखेर आधी घण्टाकै बारिशमा जनकपुर स्विमिङ पुल बनिसकेको छ। यो दृश्य हो 0 माइलको। प्रणाम, नमस्कार। हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, ई दृश्य देखने हैब, जनकपुर में किछुए देर पानि पड़लाक बाद अस्त व्यस्त बनल सड़क, घर। पानि बंद भेला 24 घंटा से बेसी भऽ गेल, मुदा ओकर इफेक्ट, ओकर प्रभाव एखनो जतऽ ततऽ जारी अछि। जतऽ ततऽ के अर्थ सामाजिक संजाल में हर व्यक्ति लिखलक अछि, हमरा घरमे पानि पैसि गेल, हमरा रोडमे पानि पैसि गेल। धियापुता सबके जँ देखबै जे अस्त व्यस्त जे मने पोखरिमे स्नान कऽ रहल, इसकुलसँ जे जा रहल छल, ओ सब देखऽ लायक छल। हमसब फेर एक बेर अहाँ सबके देखबै छी जनकपुर धाममे पानिके असर की पड़ल छलै। यह हाल जनकपुर के हरेक सड़क में छलै। कोनो एहन सड़क नहि छै जे सड़क पर पानि नहि छलै। जखन एडीबी के काज शुरू भेल रहै तऽ एकटा मापदंड बनाओल गेलै जे एहिसँ ऊपर आब घर नहि बनाओल जाय, कारण एकटा घर लोक बनबै छलै आ ओकर बगलमे जे दोसर आदमी बनबै छलै तऽ हमरा घरमे पानि तऽ नहि ढुकि जायत, हमर पड़ोसीके घरमे पानि ढुकैत अछि, तऽ ओ कनि ऊपरके घर बनबै छल। लेकिन ए डी बी के जे नाला बनलै, सड़क बनलै, एहिके बाद लोक एहिमे कमी आयल छलै। मुदा काल्हि जे पानि पड़ल, फेरसँ प्रतिस्पर्धा जागि जायत जेना हमरा बुझैत अछि। हमरासँ बेसी या कही जे पड़ोसीसँ बेसी ऊँच हम घर बनायब। जे नया नया घर बना रहल छथि ओ सब ऊँचसँ ऊँच बनायब, कारण सयो घरमे काल्हि पानि ढुकि गेलै। रोड सबके तऽ बाते छोड़ू, आ गाड़ी घोड़ा सब जे छै से करे कतेक आदमी खसल, कतेक आदमी, जखन कि आधा घंटा पानि पड़ल रहै। एना किया भेलै? एकर दूटा कारण मात्र भऽ सकैत अछि। एकटा कारण जे नाला नहि साफ भेलैए, नालाके जे छै से छोड़ि देल गेलैए। दोसर जे एके समयमे आधे घंटामे बहुत पानि पड़ि गेलै, आ बहुत पानि पड़ि गेलै तऽ ओकरा तऽ केओ नहि रोकि सकै छै। लेकिन की हम एहिके पूर्व तैयारी कऽ पायल छलहुँ हेँ? ई जे निकाय नगर पालिका छै, नगर पालिकामे जे व्यक्ति जनप्रतिनिधि चुनाव जीत कऽ जाइ छथि, जे कर्मचारी ओहिठाम काज करै छथि, ओ सब ईमानदारी पूर्वक काज कऽ रहल छथि? हम कहै छियै, जनकपुर धाम उप महानगर पालिकाक मेयर होबाक लेल 5 वर्ष 7 वर्षसँ मनोसा लागल है, टोले टोले घूमै छलखिन हेँ। हुनका हमरा बुझाइए दोसरके अपेक्षा हुनका टोल मोहल्लाके बात सबसँ बेसी बुझल छलै। लेकिन पद पर गेलखिन तऽ आब तऽ बुझाइ छै जे समय बिता रहल छथि। 4 साल बीतिए गेलनि, आब 1 साल कहुना बीत जायत से अवस्थामे पहुँच गेल छथि। अरे बाबा, फागुने चैतसँ नालाके सफाइ होबाक चाही। हँ, हम मानै छी जे तऽ अनुशासनके अभाव छै, केओ गोटे गन्दा फेक देलक, नलेमे फेक देलक, आ पानिके बोतल सब देखबै जे सयोके संख्यामे नालामे अहाँके निकलैत रहै छै जतऽ ततऽ। लोक आ एकरा अहाँके गंभीरता पूर्वक नहि लै छै। लेकिन अहूके लेल दोषी तऽ नगरपालिका छै। अहाँके पास कानून अइ, अहाँ ओकरा नियंत्रण कऽ सकै छी। जे आदमी नालाके गन्दा करैए तकरा तऽ अहाँके नियंत्रण करऽके अहाँ पास क्षमता अइ, अहाँ सबके पास कानून अइ। मुदा ओ अहाँ कानून पालन नहि करबै, अहाँके ओहिसँ कोनो खासे लेना देना नहि। की हेतै कानून करबै तऽ अपने आदमी केओ फँसि जायत। तऽ आब जखन अपने आदमी फँसि जायत तखन ई जे बचाबऽ लगबै तऽ बहुत दयनीय अवस्था भऽ सकैत अछि। हम एक बेर फेरसँ जनकपुर धामक पानिके भयावह दृश्य देखबै छी। आ दर्शकवृन्द, की एखन निकास नहि छै? निकास छै। अहाँके फागुन चैतेमे हरेक नालाके साफ करऽ पड़तै। अहाँ नगर पालिकाके पास कर्मचारी छै, ओ अहाँके ओ कर्मचारीके उपयोग कऽ कऽ अहाँके देखबै तऽ एक बेर सफाइ कऽ कऽ गेल, 1-2 घंटाके लेल जाइ छै, आओर जतेक अहाँके मिस्तर सब काज करै छै ओ सब अहाँके 2टा 3टा काज कऽ रहल छै। ओ बगलके बैंकमे काम केलक, फलाँके काम केलक, चिल्लाँके काम केलक, आ अथी रहल तऽ ओ जे नगर पालिकाके गेस्ट हाउसमे सफाइके कर्मचारी सब रहै छै ओकरा सबके राखल, या यदि कर्मचारीके अभाव छै तऽ पार्ट टाइमके लेल 1-2 महीनाके लेल आनल जा सकै छै। हमरा ई स्मरण अबैए, बिरखेश जी, बिरखेश चंदलाल जी तखन मेयर रहथिन, ओहि समयमे जे छै से पिरारिये चौक लगसँ सब पोखरिके सफाइ कयल जाइ छलै। आब एखन की छै, पोखरि सबके जे छै से अथिये सब जे पोखरिमे जे बाटे पानि जाइ छै तहीठाम लोक घर बना लेने छै। आब घर बना लेने छै तऽ निकलऽके पानिके निकास मात्र नाला पर केन्द्रित भऽ गेल छै। पहिले कोनो पानि पड़ै छलैए तऽ पोखरिमे पानि जाइ छलैए, अगल बगल परती रहै छलै ओहूमे पानि जाइ छलै। आब तऽ ओ सरकारी जमीन सेहो नहि रहि गेल छै। लोकके जखन जतऽ मोन भेल ततऽ अहाँके घर बना लेने छै, गुट्ठीके होइ चाहे ओ होइ, ओहो सब समस्या छै। पोखरिके मोहार पर घर छै, कते ठाम तऽ पोखरे कब्जा कऽ लेने छै। ई सब समस्या छै। लेकिन ई बातके गंभीरता पूर्वक अहाँ राजस्व लै छियै, जनता सङ्गे पैसा लै छियै, आ राज आ जनताके यदि अहाँ सुविधा नहि देबै तऽ केना केना लोक रहतै? लोकके पास बहुत रास विकल्प छै। आ एहि शहरमे यदि सुविधा नहि रहतै, चूँकि कर तिरबे करै छै, सब चीज देबे करै छै, तऽ बहुत आदमी अहाँके जकरा पास धन सम्पत्ति छै, जकरा पास पैसा छै, एहिठाम अहाँके नहि रहत, नीक आदमी नहि रहत। काल्हि खन अहाँके भऽ जायत। फेर की छै, आब एक वर्षसँ कमे दिन रहि गेल छै चुनाव होबऽके। आ जँ अहाँके मेयर मनोज साह अपनेके कहि रहल छी जे एक बेरसँ कम दिन अहाँके समय बाँकी अइ जनप्रतिनिधिके रूपमे, मेयरके रूपमे, अहाँ यदि काल्हि खन ई स्थिति एतै, अहाँ जे छै से समय बीत जायत तऽ बादमे पश्चाताप हैत जे हम रही मेयरमे ई केने रहितहुँ, ओ केने रहितहुँ। ताहि दुआरे अहाँके जे छै से कनिक गंभीरता देखा पड़त। अहाँ जनकपुरके अहाँके परिवार पुरान वासी अइ, रामपुरके अहाँ लोक छी, एहिठामके अहाँके छी सुखी सम्पन्न लोक छी, अहाँके बहुत बेसी पैसा ओहिठामसँ एम्हर ओम्हर कऽ कऽ कमाके आवश्यकता सेहो नहि छल। लेकिन आब की करै छी से तऽ अहीँ जनबै। लोक तऽ बहुत रास बात कहि रहल अइ जे अहाँके ध्यान कतऽ केन्द्रित अइ, लेकिन अहाँसँ लोकके बेसी अपेक्षा छलैए। अहाँ जे काम करबै, अहाँके उमेरोके हिसाबसँ जे छै से यूथ छलहुँ, अहाँ परिवर्तन आनि सकै छलियै देशमे। कएटा मेयर अहाँके मेयरके नेतृत्वके कारण परिवर्तन आयल छै। आ जे छै से जनकपुरके एकटा छोटका पानि 15-20 मिनटके आधा घंटाके पानि अस्त व्यस्त कऽ सकै छै। ठीक छै, एक समयमे बेसी पानि पड़ल हेतै, आब ओकरा तऽ केओ नहि बचा सकै छै, लेकिन अहाँके पूर्व तैयारी कतेक छल से तऽ अहाँके स्वयं एकटा समीक्षा करऽके विषय अछि, अहाँके कर्मचारी सब सङ्गे समीक्षा करऽके विषय। भैया भैया कऽ देलासँ अहाँके ठीक छै, एखन तत्काल अहाँके आगूमे अहाँ जगह पर छी, अहाँके लोक अथी नहि कऽ सकैया आलोचना, बहुत आदमीके करऽमे दिक्कत होइत हेतै, ककरो लाभ हेतै, ककरो किछु करऽके हेतै, लेकिन इतिहास अहाँ सबके लेल पक्के ने पक्के एहि बात सबके लेल माफ नहि करत, या अपनो स्वयं जखन अहाँ एहि पद पर से चलि जेबै तखन अहाँके पता चलत जे ओह, ई किया नहि कऽ सकलहुँ, ई तऽ सामान्य रूपसँ छलैए। हँ, ताहिके लेल अहाँके जे छै से ओ जे टीम जे समूह जे ओ समूहसँ कनिक ऊपर उठऽ पड़त। हँ, एखनो अहाँके अथी भेल हेतै जे नाला, आब हम कहै छी जाड़ बेसी जाड़ भऽ गेलै तऽ मच्छर नहि एतै। बेसी गर्मी भऽ गेलै तऽ मच्छर नहि हेतै। अहाँके पूर्व तैयारी कोनो नहि रहैया। अहाँके 6 महीना से बेसी एहिठाम 7 महीना 8 महीना धरि मच्छर लोकके परेशान करै छै, रहऽके नहि अवस्था रहै छै। आ बरसात जे भेल तऽ मने 4-5 बेर एहन अवस्था अबै छै जे अस्त व्यस्त किछुए कालमे अस्त व्यस्त भऽ जाइ छै। एहि सब पर कृपया ध्यान देल जाय। आ फेरसँ हम एक बेर पानिके दृश्य देखबै छी, तऽ देखी जे की छै अवस्था। नमस्कार, हम जनक अधिकारी और अखन तऽ हमसब अहाँके ई बुझल कि हमसब नदी में गाड़ी हाँकै छियै। ई बाटो है आ बाटो के ऊपर अहाँके जे एते भरपूर पानी है, जबकि अखन पानि नहि पड़ि रहल है। पानी अहाँके पड़ल है भोरे में, अखन राति के बगल अहाँके 10:30। और ई अहाँके बिरारी जो सब बिक्री हमसब कोन बस्ती भाई? नमूना बस्ती। नमूना बस्ती। तऽ एहन व्यवस्था व्यवस्था आ एहनेमे कतहु कतहु जे रोड रहै छै फूटल तऽ मोटरसाइकिल खुलि गेल तरमे, तऽ सब नाश भऽ गेल। केना हेतै तऽ? आ ई पानि लेवल आब कई दिन तक रहतै, केना होतै से कहू? आब देखो कई दिन, 4-5 दिन तऽ रहऽ चाही। 4-5 दिन रह चाही ने? अहाँके 4-5 दिन ई पानि रहतै, बड़ी भारी बात। ई अहाँके जनकपुर धाम के पिरारी चौक से बीत रहल छी, नमूना बस ओहिठाम व्यवस्था व्यवस्था की कहल जाय, किछु नहि कहल जाय, बड़ी भारी बात। जय श्री सीताराम, जय श्री।